प ध प नि ध नि ध नि ध प प नि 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 ध ध म म म प नि ध नि ध प ध नि ध नि ध ध नि ध प प नि सा प रे सा। मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। मुख में सो भैया पान पान, मुख में सो भैया पान पान, उत्कृष्ट जकर छै खान पान, उत्कृष्ट जकर छै खान पान। विद्या जकरा, विद्या जकरा बैसल दलान, जकरा आगा सब पस्त पस्त। मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। नाम हमर लंबोदर बाबू। उधर एहि बीच में किछु घटलनि हेँ आ सेहो जहन सीना तानि कऽ ताली दऽ रहलखिन हेँ। जे छौड़ा नहि बजेतै तिनकी सातो विद्या नहि। नहि नहि, ओ बजबै छै। आब रुमाल जेबी में धऽ लेलकै। सब नौजवान कनि हाथ उठा कऽ मिजाज में। मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। पानी सा ग म पानी सा ग रे सा रे नि ध म ग ग म ध सा रे ग रे नि ध सा सा ध नि नि ध ध प प प म म ग ग रे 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 सा सा नि सा ग प ध नि सा नि ध प ध नि ध प ध नि ध प। आबा। धोती कुर्ता पाग दुपट्टा सनुरिया भागत घट्टा, धोती कुर्ता पाग दुपट्टा। सुनिया पान ढट्ठा। रसगुल्ला छै प्रिय भोजन में, दियो खुआबो जो होई सट्ठा। रसगुल्ला छै प्रिय भोजन में, दियो खुआबो जो हो सट्ठा। अपना सब ओहिठाम घरारियो बेच कऽ यदि भोज कऽ लेतै तऽ कोई कहते रसगुल्ला में रस कम रहे आ गिट्स वाला काला जामुन बना देलकै, नाश कऽ देलकै। 25 गो तरकारी बना दियौ रसगुल्ला, यदि ओरिंजल नहि भेलै, अछिंजल जकाँ, लोग जस नहि दै छै। चूँकि मिथिला के लोग के मधुर बहुत प्रिय छै, ताहू में रसगुल्ला छै ने प्रिय। आ भोज में तो हम देखलियै जे 162 गो रसगुल्ला खा गेलै एगो छौड़ा। आ भोज खौका जे बेसी हैत, प्रोफेशनल भोज खौका, ओ एके चैला के हैत। ओ राम सेवक जकाँ मोट नहि होइ छै, ओ एके चैला के होइ छै। एहने एगो खौकार सुनबै कने। एहन हम हास्य कलाकार नहि छी, लेकिन फुरा गेल तऽ कनि छौंक दै छियै। एहने एगो भोज खौका भोज खैले गेलै। कथी खाय लए गेलै? भोज खैले। अरे धनेसरा बाबू कतऽ गेल रे? क्या बाबू भोज खैले गेलै। तू खा के आबि गेलही? हम बई खा लेली। तो भोज खाय वाला एके चैला के है आ सुटा सुट सुटा सुट देने चलि जाइ छै। एगो एहने सुटहा भोज खौका के देखलियै जे 80 गो पूरी खा गेलै, 3.5 किलो तरकारी खा गेलै, मालदह आम लगभग 40 गो खा लेलकै, माछ के बमकौआ मूड़ा लगभग 35 टा खा गेलै। लालमोहन देलकै तऽ कहलकै, एहिमे अगबे रस रहै छै, एकरा हटाउ।" ओ नहीं है उजरा, नहीं है उजरा। उजरा जहन ललकै, एकरा चारि गो देलकै कि बारिक के लप द बाल्टी धो लेलकै। है, कतऽ जाइ छै? एहिमे सबटा दही। कहलकै, "हे, दै छै काका, खाउ ने।" नहीं, नहीं। ई हजारक हजार लोग खाइ छै, एहिमे बचतै कि नहि बचतै? पहिने एहिमे दही ओ रसगुल्ला दिअ लगलै आ एते भोजन के बाद बेचारा ओ रसगुल्ला के गीलऽ लगलै। 100 खेलकै, किछो नहि भेलै। प्लीज माइंड it sir. 150 खेलकै, किछो नहि भेलै। 160 खेलकै, किछो नहि भेलै। 70 खेलकै, किछो नहि भेलै। आ जेना जेना मीटर ऊपर बढ़े तेना तेना वोल्टेज डाउन होइ। 171, 172, 173, 174, जेना तेना 175। ठोंठ में फंसि गेलै, घेघिया लगलै, अरे बाप रे, मरि गेलै रे। दौड़ दे आद कहलकै जे हत्या के बध लागि जायत, से नहि, एकरा लऽ चल रहिका हॉस्पिटल। लोलके डॉक्टर साहब बड़ा जुआल रहथिन। कहलखिन, क्या हुआ है इस पेशेंट को? कहलकै, डॉक्टर साहब यौ डॉक्टर साहब, ई आन दिन तऽ दरिद्रा जकाँ खेबे करै छै, आइ भोजमे तेना बापे पुते का रसगुल्ला कोइच लेलकै जे एकर पाइपे जाम भऽ गेलैए, साँस नहि लेल होइ छै। डॉक्टर कहलकै, "ए, मुँह खोलो पेशेंट।" की बेचारा हप दे के देखै छै। मुंह खोललकै डॉक्टर, देखलकै रसगुल्ला। कंपाउंडर के कहलकै, क्या देखता है? गोलका जो बड़का चुट्टा है सो जल्दी लाओ, 10 ठो निकाल देंगे, ऑक्सीजन भीतर बाहर जाएगा, ई बच जाएगा। जाय कि चुट्टा लाबो गेलै कि उ पेशेंट घिघिया के कहै छै, डॉक्टर साहब, जौं किछु निकाल नहिये से हमर प्राण बचतै डॉक्टर साहब, तऽ रसगुल्ला रह दियौ डॉक्टर साहब, पूरी तरकारी निकालि लिअ डॉक्टर साहब। अब अहू पर जिनका हंसी नहि लागल हुए से काल्हि डिक्शनरी देख कऽ हँसि। तैयार छियै? रसगुल्ला छै प्रिय भोजन में, कियो खुआबो जो होई सत्ता। हाय हाय, रसगुल्ला छै प्रिय भोजन में, कियो खुआबो जो होई सत्ता। दही चूड़ा पर जोर जोर, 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 कर दियन खमरुआ सोर बोर, कर दियन खमरुआ सोर बोर, दही चूड़ा पर जोर जोर, कर दियन खमरुआ सोर बोर, तिलकोरक तरुआ आबै वाला छै, हाथ उठा दहक। ए छोड़ा, हाथ उठा दह, ताली बजबै वाला समय आबै वाला छै, एकदम तैयार भऽ कऽ। तिलकोरक तरुआ सोर सोर, मनमे जकरा ने कष्ट कष्ट। मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। पानी सा नि सा नि भ भ भ नि सा नि सा नि पानी सा नि सा नि भ भ भ नि सा नि सा नि भ भ नि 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 धरा ध म म प नि धा नि ध प ध नि सा नि ध ध नि ध प पानी सा पोरे सा। आगाँ अपना सभक मिथिलांचलक लोक के गायत्री जपैत जपैत, संस्कार के पालन करैत करैत, मनुस्मृति के हिसाब से चलैत चलैत, कोनो जाति, कोनो धर्म, कोनो वर्ग के लोक हो मिथिलावासी, ओकर चेहरा में एगो आभा सबसँ अलग होइ छै धरती पर, से हम लिखलिए। मुखमंडल सँ आभा चमके, मिठगर वाणी मोन के मोहे। मुखमंडल सँ